आजुक राम। हँ, हम ताकि रहलहुँ अछि आजुक राम। किएक ओ नहि ओढ़ने रहता आवरण पुरुषोत्तम राम नामक? राम बनबाक लेल कहाँ छैक बेगरता? टैग लगेबाक मर्यादा आ पुरुषोत्तमक। ओहि लेल तऽ मात्र बेगरता थिक बचा कऽ राखब अपनामे मनुष्यता। ओहि लेल तऽ मात्र बेगरता थिक बचा कऽ राखब अपनामे मनुष्यता। ओ प्रायः बुझि जेता जे ओ नहि छथि सत्यवादी, तैँ हेतनि एहन लौल व्यर्थ। आ नहि तकता सीता सती, जनिका पर आन्हर समाज लगौतैक लांछन आ ओ मुँह बन कऽ सहैत रहती। ओ अपन सीताक हाथमे हाथ धय आँखिमे आँखि मिला सदैत चलता निधोक भऽ। ओ अपन सीताक हाथमे हाथ धय आँखिमे आँखि मिला सदैत चलता निधोक भऽ। सभक सोझा एतय डेग डेग पर अछि रावण। एतय डेग डेग पर अछि रावण करय लेल प्रहार सीताक अस्मिता पर। आ बाँचल अछि किछु टोल एखनहुँ धोबीक जे उठबैत अछि आँगुर आ करैत अछि प्रश्न। तैँ बहिन होथि वा प्रेमिका वा होथि पत्नी, ओ करैत छथि प्रयत्न जे ओ बनथि मौन कर्मसँ सीता आ बनथि संहारिणी ओहि रावणक स्वयं जे ओहि सीताक जीवन चरित्र आ कर्मभूमिमे करैत आबि रहल अछि हस्तक्षेप। भेटबाक लेल पुरुषोत्तमक उपाधि तऽ जानकीक अर्जल सर्वस्व जीवनक संघर्ष आ तपस्या थिक। रामसँ मर्यादा पुरुषोत्तम राम नामक। हम नहि देब आब अग्नि परीक्षा। हम आब नहि देब अग्नि परीक्षा। हम नहि जायब एसगर बन। आब हम नहि करब आत्महत्या आ नहि त्यागब अपन संतान। हमरा लेल नहि फटती धरती। हम नहि देब भरल सभामे प्राण। तैँ हम देब, तैँ हम देब अहाँक तीत मीठ सब प्रश्नक उत्तर। वा हमर इच्छा हम रही मौन। हम आब जीव। हम ताकि रहलहुँ अछि आजुक राम। धन्यवाद।